हे भगवान, हे एते महगा खाद लऽ कऽ आयल छलियै ग, एहि बकरी पठरू सब छीट देलकै ग। ई घरमे ई मौगिया कतऽ गेली गै? कनि घरमे जे रहै छी आ कनि ई सब जे देखभाल कऽ देबी तऽ नहि होतै? बाबा, कथी लए खाद छिटै छ अते महगा खाद? खाद छीटै छियै? कथी कर छ? बकरी पठरू है के छीट देने तऽ हम ओकरा समटै छियै, तोरा छीटल बुझाइ हौ? आ तू दिन भर जे नांगरा जी का करैत रहै छी तऽ कनि खेतो पथार में जे बिया देखबी हमरा तऽ नहि उते नहि होतौ? तऽ खेत तेत के काम सब। खेत तेत के काम नहि होतौ तोरा बुझे कथी होतौ रे? मतार कतऽ गेलो रे? हमरा की पता मातार कतऽ गेल। खेतो के काम हम ही देखू घर, हे भगवान रे, खेतो के काम हम ही करू, घरो के काम हम ही करू, आ घर में अतबो रहै छै, कहै छु मतार कतऽ रहौ तऽ सेहो तोरा मालूम? हमरा नहि छै मालूम कतऽ छै नहि। कर न हंगरा जी का दिन भर कर, सब कुछ हम ही करू। कथी करू? ए। हाँ। जो न काम धाम कर न, कनी खसात में हाथ बटा देना, अकेले हम कते काम करू? हम काम करू, ई काम करू। तो ये काम में कथी बुराई है? हमरा बुते नहीं होता ई काम साम कर। आय तोरा बुते नहीं होती काम कर? नहीं होता हमरा बुते। तो किया ई काम करते रे? करो न तू ये। सब दिन हम ही करू, हम ही मरू, आ तू ऐसे मौज खाली करबे, फर्रा उड़ेबे हैं? आइस मौज के करे के जब दखती छै बाबू, अखनी आइस मौज करे के हमरो के उमेर छै, कर देन आइस मौज। अच्छा, अखनी जवान जान छै तऽ ऐस मौज करे के उमेर हो? ओ बाबू, अखनी आइस मौज करे के हमरो के उमेर छै, आइस मौज कर देन, काम काज करो न कथी तू ये। कहलिए? ऐस मौज करे के उमेर हौ? हाँ। छोटका गेलो, छोटका के 2 साल भऽ गेलै, अखनी तक छोटका ढौआ कौड़ी नहीं पठबे। तोरा हर हमेशा ढौआ चाहे। खेत में मौसरी झरे है, जो न मौसरी उखाड़ के न तब ढौआ देबो। जो न मौसरी उखाड़ के लागे जो। 500 रुपया लावा हमरा। हमरा ला ढौआ कौड़ी नहीं हो, अभी काम कर तब ढौआ देबो। लावा रे 500 रुपया, देखा ना हाथ में। सुपर स्टार बने है, एकरा कहानी ढौआ चाही, सुपर स्टार के ढौआ चाही। कतऽ से दियौ रे? नहीं देबे तू ढौआ? काम कर के तब देबो, नहीं तो नहीं देबो ढौआ। ढौआ ला ना, काम। नहीं है ढौआ। नहीं देबा? नहीं ढौआ रे, केना करे ईश्वर है, बेटा जन्मेला के ये फल मिले है। हे भगवान, केहन जिंदगी देल हे भगवान, की कहै छै? कत्ता सही लागा कहा ना? विदेश से लागा? हाँ भैया, विदेश से। ए, तखन कैस के बाजे ना। विदेश से लिया। विदेश से लागा? हाँ। मार्क्स सुने छो तोरा हो? की कहियो भैया, बात पूछो ना हमारा। ए, निकाल निकाल। हमारा। चुप चुप चुप, निकाल। हमारा ढवा को कुछ ना। चुप चुप, निकाल, रुक, हम दसो मार्क्स। भैया, हमारा ढवा हुआ कुछ ना। लो, ई मास्क लगावा लो कि ना निकाल। भैया, और बात है, हमारा ढवा को कुछ ना। बहुत ढौआ कौड़ी जिंदगी जान रहे तो कमेबे कर, इंसानियतो नाम की चीज है। तू हमर गौवा छा, ढौआ तो नहीं छा। चलो बैठा गाड़ी में, बैठा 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 बैठा, ओए बैठा, बस बैठा। हम जिएंगे और मरेंगे ए दोस्त तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए दोस्त तेरे लिए। दूर सर, खैनी तैनी दे ही ना रहो, इतने देर से बैठा कर रखने से चोरी चाचर ने। देव खान दे दूर सर, हम खाने खाइ छी, दिमाग ना उतर सर, हम सिगरेट के काम ले छी। हो न त अपने वाला दियो, कथी करबै? पत्ता वाला अछि, बड़ा कारा अछि। तब कह दै छी तो लगियो भक भका के करिकवा सार दिन पत्तो वाला। हाँ ना। छे कारी त रखबे कथी? लो आदमी कारी खनियो कारी। सार पागल ड्राइवर है के है मिता, गांव में नया है का? अच्छा छोड़ छोड़, उ बात सब छोड़। ये पागल सब के रहे। हाँ त मिता। हाँ। आ ओ छोड़ी के पछाड़ी पर रहली, कहत रहली गर्लफ्रेंड है, से कथी हाँ। रहलै? नहीं देखै छी, ओकरे लागि लेलियै मोबाइल, पहिच ओप्पो पप्पो कर लेबै मोबाइल कहै छल। दे। देखै ओ छियै? पचो पक छोड़ी के देते रे, आईफोन के जमाना है, बुर लेल छै। ओप्पोए मांगलक हमरा से तऽ। लो ठीके होका जिना होते ना दिहे ले खैनी बनि गेलै। लो मिता खैनी तैनी खाओ। हम खैनी नहीं खाइ छी। रोय तोर भाई जगह बुझाइ हो। तब सर हमर भाई छै विदेश में सार पर ए एवा देखी ना। जो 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 बाप के कहेगा जो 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 जल्दी जो। भैया गोर लगी छो, अपना मधेसी के हेल्प केला हा और ई गरीब भाई के तू गाड़ी में बैठा के लेला हा। अब घरे हम चल एली भैया, तू अपन जा। इंसानियतो नाम के कोनो चीज होई बुझलो कि ना? हाँ भैया। तू हमरा गांव घर के छा, हाँ भैया। दुख तकलीफ पड़ला को विदेश में तो अइला गा नेपाल। हाँ भैया। हमर कर्तव्य बनी है घर तक लाबऽ के, बुझलो कि ना? हाँ भैया। आ, जिंदगी में सबसे बड़का पैसे नहीं होई है, इंसानियतो नाम के कोनो चीज होई है। हाँ आ, नंबर तो देलियो गा अपन हम। हाँ भैया। कोनो जरूरत पड़तो कतौ जाय आबे के कोनो चीज के तकलीफ होतो हमरा याद करिया। ठीक है भैया, तो ला जा। हे केन बात गोर नहीं लागल पाप ला तो बुझा। ठीक है भैया, ला जा। बहुत जा भैया। बहुत हम जाई छी। जा, हम जाई छी। तू बढ़िया। बहुत पाइपो है नीचा में गिरा देने, समैटो के नहीं रखे पाइप के। काम धाम कल है अब जेहने ने तेहने छोड़ दे, समैट के राख दे सामान के तो नहीं होते तो जेहने ने तेहने राख दे। कत है एकर हैंडल केना के चलते ये हैंडलो नहीं में लगो बोला कत है लगा के हैंडल मारबे कत नीचे तो नहीं कत हो कतौ नहीं। ए कथी भेलो रे? पटका के जे पठेने छल। हाँ। ने खोज ने खबर। कथी भेलै? ने कोनो खोज कथी नहीं भेलै। तो कनी एकरा बता दे ना केना के चलते ये। तू छोड़ा ना त बैठा ना बड़का जुलुम भऽ गेल मोह कान केना के करै छै रे? अस्थिर से कर ना, चोट उट लागि जायत। बड़का जुलुम भऽ गेल। हाँ कथी भेलो? ने कोनो खोज छ ने पूछ छ, छौड़ा चलि एल विदेश से। ए केकरा दिया कहै छी रे? अपने ओ छोटका जे छ ने, छोटका चलि एलै? ने कोनो खोज ने खबर है। हम तो छलियै ओतऽ बैठल साथी सब जरे। हाँ। धाइ दबर उतरल गाड़ी से। हाँ भगवान। हे तू कथी सोचऽ लागल हँ? हाँ कथी सोचऽ लागल तू? कथी सोचबै, चलि एलै। कतऽ है बुआ? कतऽ है? कतऽ है? चल घर चल, घर से चल चल। ए तू अस्थिर से पकड़ न गिरब रे। उठ ना तू, उठ ना। चल। बाबू घरे कोई न है माय। कतऽ चलि गेलै? आब भूख लागि गेल हब, की करू? बाप चलि आयल विदेश से भाई के, कथी करियै? हमरा तऽ कथी पता नहि। कथी पर बैठू? भूख आबऽ लागल, ईटा पर बैठ जाइ छी। आबू सुन खेते लहै, कथी करू नहि करू समझमे नहि अबै साहब। बाप छा गोर लगै छै बाप, गोर लगै छै। पकड़ि एली बुआ? बाबू आप किनते हलिया भूख बढ़िया से लिख ले। केला केना छै बाबू? नहीं केना केला है पठा देलको सबके ओना होइ छै। कुछो नहीं देलको। आ कमरी पढ़ा के तऽ की करबा? आ कर्जा बर्जा है तऽ है आप खेत में खेत पाती में काम करबा है जे कर्जा बर्जा सब देबे कथी ला करने छ? नहीं केना अपने खेत में काम करबो। तो अपनो खेत में काम करबे, मजदूरी करबे, दोसरो खेत में काम करके सब देबे। केला डराइ छ? नहीं डरा, जिंदगी जान बचले कि ना बहुत भऽ गेलै। सार कोने से कैला सार केला सोचै छ? नहीं केना, नहीं केना, नहीं केना। अल्लाह से कथी होते से भी जेते अपने खेत में काम हां अपने खेत में काम करबे। सार कथी घौरा पसारे सब कथी घौरा विदेश से आते दिन से दुख तकलीफ काट के एले तोरा मजाक बुझाया। सार क्या करे क्या कर रहल तू? बेसी बुझै छी तू, हमारा गिरी कर छी तेने बुझै छी कि हमारा गिरी करते ये करे हमरा सिखो नहीं रेसी। हम घर आबै छी। तू देखली कि नहीं देखली कौन हालत में छले? ओए जाके फोन करते सिखबै छी तू। पैसा नहीं रहती त करो से फोन कर दे एक रुपया हो ओ सार जाए। सब पैसा अखन ते सोच कर हटले कि नहीं हटले? लगा सुतल रे सार। सिखबै है बेसी। चल, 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 चल। आ हंसे वाला हंसते। ये एगो स्टाइले भ गेल, ओकरे वीडियो लागी फाटल हवे, मारू न ओकरा चौनो फुट के हम तो लागी देवता कहिया फुटलै? सबके बुझलिया। किरण मोहन बाबा, ओकरा निकालू ना तो। बाबा आनंद मोहन वाला बारू। एना न मार देवता पितर सबके हमरा के दोसर केले ने कथी दाल टिकटॉक लगा के जेते।